कानल कानल लक्षण लाठा बथान के ओर जा रहे है। श्रोता बंधु, जहिना लक्षण कानल कानल लाठा बथान पर जाय छै, आंख से आंसू लक्षण के गिरल जाय आ कानल जाय लाठा बथान के ओर। संत शिरोमणि श्रोता बंधु, माँ बहन बाबू भैया सब, लक्षण के आंसू गिरल जाय आ कानल जाय। ध्यान देवे श्रोता सज्जन वृद्ध माँ बहन बाबू भैया सब। आंख से आंसू लक्षण के गिरल जाए कानल जाए। जहिना लक्षण पहुंचे छे लाठा बथान पर, लक्षण के कानब सुन के लाठा बथान पर गाय बछरू मनहा सार शिलार मारे लगले। गाय बछरू मनहा सार लाठा बथान पर शेलार मारे बाबूजी। संत शिरोमणि श्रोता बंधु, बड़ा शौक से कारू बाबा मनहा सार के पोसने रहे, दौड़ के मनहा सार चले ले लक्षण लग। ध्यान देवे, कारू बाबा और लक्षण के शब्द के मनहा सार बुझे रहे, मनहा सार के शब्द के कारू बाबा और लक्षण बाबा बुझे रहे। दौड़ के मनहा सार चले ले लक्षण लग, लक्षण से 2.5 दिन के बोर रहे मनहा सार। लक्षण के कहे मनहा सार, हे रे लक्षण, रे लक्षण, तुरंत हमरा मैया धिया के रोक के तू आंगन के तरफ गेलही है, तू काना लेलही है, की भेलू तोरा, किया तोरा आंख से आंसू गिरे छौ? मोनहा सार के गला में गला मिल के लछन कानई। हे माँ बाबू सा, मनहा सार के गला में गला मिल के लछन काने मनहा भैया हो। तोरा मैया धिये के जे दोपहर में पानी पीबे ले गेलियै रे सरहा घाट पर, सरहा घाट पर चेला के ढेर देखलो रहे, हमरे लिए उ चेला के ढेर भेलैया। काल्हि 12 बजे दिन में हमरा वह चेला के ढेर में जला के मार देते। मनहा सार कल के तोरा आग में जला के मारतो। वह कानल हमरा लग कानल एलही, तोरा मन में होय छौ जे महापुरा नगरी में हमर सहारा करे वाला कोई नहीं छै। सुन, कारू बाबा के मरे के बेर में कारू बाबा हमरा की कह के गेले रे, तोरा याद छौ? तू भूल गेले भी लक्षण, हम नहीं भूललियै। मरे के बेर में संत बाबा कारू मनहा सार के बोले के रहे, मनहा सार के कहल के रे, रे मनहा, हमरा परिवार में हमरा मरे के शोक सदमा जतेक हमरा छोटका भाई लक्षण के ये, उते हमरा परिवार में ककरे नहीं है। तो एगो भाई आए लक्षण के दुनिया से जा रहे है, तो लक्षण के आए तोरा पर सौंप के जाय छियो जे लक्षण के लिए भाई के बदला भाई बहन के महापुरा नगरी में तू रही है। मनहा सार कहे लक्षण के, लक्षण कारू बाबा के उ बात हम नहीं भूल लिए है। आंसू के पोछ हमरा कान में बता जे के तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो। ए रे जे दुश्मन तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो, वही दुश्मन के नाम जो तू हमरा कान में बता दबही, वही दुश्मन के नाम जो हम जैन जेबो। ए रे लछन काल तोरा आग में जला के मारतो, आ वही दुश्मन के नाम जो हम जैन जेबे, वही दुश्मन के जिंदा रहे ले देबै तब ने तोरा जलेतो। से लछन हे रे आई ये रे दुश्मन मां, अभागला के हे रे धोइया देखे बोला छन बबुआ, लछन महापुरा। हे रे लक्षण बाबा ये दुश्मन मुख्य। जाओ जाओ ये दुलनुआ राजा जी ये दुश्मन मुख्य। हे रे धिया देखे दुलनुआ, चले पुरस्कार की ओर। संत शिरोमणि त्रोदा बंधु आप ही विनोद बिंद, विनोद बिंद के ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 21 रुपए के पुरस्कार आए हैं। और आप हैं मां कोसी, जय मां कोसी अनुराग डीजे कनरिया, जय मां कोसी अनुराग अनुराज डीजे कनरिया की ओर से प्रोपराइटर है अमरेश कुमार जी। श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। आप हैं गोपाल कुमार, गोपाल कुमार की ओर से 101 रुपए की पुरस्कार आए हैं। मन्नू कुमार सहुरिया 101 रुपए की पुरस्कार आए हैं। लालो महतो सहुरिया 101 रुपए की पुरस्कार आए हैं। भीम महतो सहुरिया 51 रुपए की पुरस्कार आए हैं। अनिल महतो सहुरिया 51 रुपए की पुरस्कार आए हैं। सरवन महतो बहोरबा 51 रुपए की पुरस्कार आए हैं। फिर सरवन महतो मराठ 51 रुपए की पुरस्कार आए हैं। रंजित महतो सहुरिया 51 रुपए की पुरस्कार आए हैं। जियालाल महतो सहुरिया 51 रुपए की पुरस्कार आए हैं। और गौतम महतो की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। आप हैं प्रशांत कुमार बहोरबा। प्रशांत कुमार बहोरबा की ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 101 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। जय। आओ ये भगती ये भजन के यौ सुन भैया यौ भगती दियो भजन के रसिल बाछियई समाज बवा आओ छियई स्वारा हे यहो भगवान। यो समाज बाबा भगवती भजन के जाओ जाओ यो सुन मैया या भगवती भजन के करशिला बचिए लीला धरी दे हे जछिए ईश्वर हे यहोवा आ! भक्ति के वश में बाबूजी भगवान बसई है। भक्त के वश में है भगवान, भक्त के वश में है भगवान। भक्त बिना वो कुछ भी नहीं है। भक्त है उसकी शान, भगत के वश में है भगवान। श्रोता बंधु, हेलो, अंदर जाकर बैठा, ध्यान देबै। मनहा सार जे लक्षण के कहल के जे कायल आग में जला के मारतो ओकर धुआं आए देखा देबो। मनहा सार के शब्द सुन के लक्षण के आंसू गिरे लागले। आहा देखो ते एकरा हम पानी पी लिए या चरे लिए, एकरा केत गो ज्ञान छै जे जे काल्हि हमरा आग में जला के मारते ओकर धुआं ई आय हमरा देखा देते। आ जे भैया एक कोई खसे जन्म लेलकैया, ओहि भैया के बुद्धि ज्ञान विवेक कते हरा गेलै, नष्ट भए गेलै ये जे हमरा आग में जलबै ले तैयार छै। यह कारण ने बूढ़ा बाबा सब कहे रहे जे मानव के सिर पर से ते बांध लगावे, जानवर के सिर पर से ते बांध छोड़ावे। फिर लक्षण के चेतना आवे, चिंता जे हटा देलकै, चिंतन जे करे लागले तो लक्षण पाबै छै जे मोनहा सार तो हमरा बहुत बड़ा बात कहि देलक। मोनहा सार जे हमरा कहलक ये ये छोटा बच्चा है मानस राज। मानस राज की ओर से शानदार 102 रुपये की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। आगे चलकर बच्चे दादा दादी के नाम को बढ़ावे, बहुत बहुत साधुवाद। ध्यान देवे। मनहासार के शब्द सुनकर लक्षण मन में सोचे, मनहासार तो हमरा बहुत बड़ा बाप कह दिलक है। ई जे कहल के जे कायल आग में जला के मार तो कर धुआं आए देखा देबो। हमरा बड़का भैया आग में जला के मारते, भैया के नाम एकरा नहीं कहबे, हम भाग जेबै। गाय बांधल रहते आ गाय जे सेलार मारते तो लोग कहते गाय किया सेलार मारे छ। जकरा जानकारी रहते उ बोल देते जे महिनाथ पंडित के डर से लक्षण भाग गेलैया। मनहासार मानव के बोली भाषा के बुझै छै, ई ओहि बात के बुझि जेतै। भैया कहीं बैसल रहते, भैया के जाके सिंह से जिबघात कए देते। भैया के जब मनहासार मार देते तो फिर हम भैया केकरा कहबै, भैया हमर के हेतै से नहीं तो भैया हमरा आग में जला के मार देते, मर जेबै। लेकिन वही बड़ भाई पर नहीं हम हाथ उठेबै, नहीं लाठी उठेबै, नहीं मनहासार से मरबै। आब लक्षण उपाय ढूंढे लागले ये जे भैया के बचेबै कोना। लक्षण मन मान सोचै छै जे आब भैया के मनहासार से बचेबै हम कोना। उपाय लक्षण के सूझै छै। टूटल झोपड़ी में मोटगर रस्सी रहे, रस्सी लाए ले मनहासार के गला में आराम से बांध दलके, मोटगर खुटा में जाके मनहासार के बांध। लक्षण के व्यवहार देख के मनहासार क्रोधित भाग रहे। रे लक्षण सब ए रे माघ महीना पलवा जंगल में हमर जन्म भेलै। ठंडी के कारण हमर my मर गेलै, my के कारण हम मनुआल रहे रहिए। कारू बाबा माघ महीना के भीषण ठंडी में एक कंबल में आधा अपना ओढ़े रहे, आधा हमरा ओढ़ा के जिंदा राख लके। गाय के दूध पिला के कारू बाबा हमरा साँढ़ छोड़ दिलके। अपना जीवित जिंदगी कारू बाबा कहिए ने हमरा गला में रस्सी लगेलके, ने खूटा में बांधलके। आए दुश्मन हमरा गला में रस्सी लगा के खूटा में बांध दिली है। अगर तू कारू बाबा के सहोदर भाई आए नहीं रहती, हम कारू बाबा के पालल पोसल नहीं रहती है, ई रस्सी के तार के तोरा आए हम जीवघात क्या देती हो। लक्षण कहे शांत भै जा मनहा भैया, शांत भै जा। मनहा सार कल के पहले बोल, हमरा गला में तू रस्सी किया लगेली। लक्षण कल के तू बातें एहन बोल रहे हो जे तोरा गला में हमरा रस्सी लगबे पड़ल। तू जे कहलो जे कायल आग में जला के मार तो ओकर धुआं आए देखा देबो, बड़का भैया हमरा आग में जला के मारती है। झगड़ा हमरा दोनों भाई में छै, विचार के मतांतर छै। उ कहै छै कारू के पूजा नहीं करे ले देबो, हम कहै छियै कारू भैया के पूजा करबै। यह बात के ने दोनों भाई में मतांतर छै। तू किया हमर पक्ष लए के कहलो आय धुआं देखा देबो। मनहा सार कल के ऊ तोरा लिए चला चिरा देलको ये काल्हि आग में जला के मारतो आ तू कही छी भाई। लक्षण कल के सुना,